घरे बैस के कथी करबै? सिंगार पेटार के, सिंगार पेटार के सामान लेबै ये, टिकली, टीका, सेनूर, मंगलसूत्र लेबै ये? नहीं, नहीं, ये नहीं लेबै। नहीं लेबै? रौदा है तब देख। सिंगार पेटार, फाउंडेशन, पाउडर लेबै ये, लाली, लिपस्टिक, ठर्रा निम्न ये सिंगार पेटार के सामान। बस फाउंडेशन लेबै? फाउंडेशन कोई नहीं ले है। लाली, mascara, eyebrow gel, aloe vera gel, foundation लेबै ये? गे दैया, गे दैया, कतबो मुँह कान के पोछै छियै तऽ लॉकडाउन में सब सैलून उलून बंद है। कनि मोछ दाढ़ी कटा ली, नहि निमन लगैया मुँह कान। अखनी जे छै सजा धजा के कोना भेट देखी तऽ। कहि के तू खाली एना में मुंह देखबी ये? तऽ कथी करिय तऽ? त फेर ई साल के कल को ले ले हा। कतैया कतै हमर है तऽ के लेता? तोरा वही दिना कहली ई साल के फेंक दही, त तू केना फेंक लिह? तो बात नहीं बुझे छ, जे काम है से कह, काम कऽ दै छै। हमरा सिंगार पेटार में नहीं। भैंसी के साड़ी लगा ग। अखनी कुटी कटल या धऽ दै छै ने, रौदा अखनी चानी पर हाँ। आबऽ जाय पड़तै। भैंसी के साड़ी लगा दियो जल्दी। तो खाली चंडैली करऽ के। त का तोय के काम साल के करे ले बैठल घर में? तऽ जा ने तऽ लगा दै छियै। हाँ, लगा दियो। कान कपार खाइ बा, खाली हमरे बारे में कहैत रहैया। करते दिमाग नाम के छुइत ना होइ। देखी तऽ सानी पानी कते लगेते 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 तब लेबै ये पाउडर, फाउंडेशन लेबै ये? या रुकू, या रुकू रुकू। लेबै ये? हाँ, या या रुकू रुकू। लेबै? हाँ, कथी सब है? सब सिंगार पेटार, पोछा, झाड़ू, मुंह में लगावे वाला सब है। ये लिया। भीतरी। हाँ, ये लिया। चल चल ए भीतरी। हाँ, आउ ना, बैठू ना। बड रौदा है यौ, की कहियै। बैठ ना। देखै छी भैंसी तैंसी सब चीज है पड़ल। ए आइया, बैठ गया या नहीं तो बैठ गे दैया, गे दैया, हे बड रौदा है, बैठ। की कहियो गई, अखनी या तऽ अहाँ लॉकडाउन के बैसू ने, तऽ कारण हमरा बैसबू ने। या तऽ सामान बैठबै। देखबै ने हम। ई बड़ दुलारू है, देख सुंघ ले है तऽ कनि निमन से। कथी भऽ गेल? कोनो हमरो सबके घर में गाय भैंसी है तो। हे हे देखियो, हमरा अखनी लॉकडाउन में कोनो सामान नहीं कीन होइ है गे दैया के, बाजार पूरा बंद रही है। अहाँके आवाज सुन लिअ तऽ हम कहलियै कि जाके कतौ से कतौ से चलि आयब। हाँ, हमहूँ के हम एना नहीं बेचतियै। लॉकडाउन के कारण से हमरा सबके चौक में, बाजार में दुकान है, फैंसी दुकान। तऽ देखाउ ने कथी सब है। वो तो देखाउ। नहीं खोला दे है पुलिस सब, तो एला हम कहली सामान सब डैमेज भ जतै, तो गाँवे गाँवे, रस्ते रस्ते बेचै छी की। कथी लेबै यहाँ से, हमरा कहू ना हम। देखाउ ने, टिकली देखाउ, पाउडर देखाउ, काजर, टिकली, सबटा चीज से अठल। देखो, ई टिकली के है ने। बड़ चिकन है, लेकिन एगो बात, कतबो ढौआ लगा कऽ कीनै छियै तऽ छड़ा और टोल में कहै कि तोरा नहि सोहाई। कते पैसा अहाँ लगेबै से? हाँ, कते पैसा लगा दै छियै, बर्बाद भऽ जाइ, फेकऽ तो कहली पड़ै। अहाँके घर वाली ला लेबै। अपने लगबै छियै, घर बियाह वाली नहि भेल है, मुगी भागि गेलै नहिरा। ककरा जोड़े? नहिरा भागि गेलै आ 6 महीना जते भऽ गेलै। कोन वाला पाउडर लेबै, कहू तऽ? ई कोन अथी वाला, ई वाला के लूज पाउडर? गोलका लूजे पूजे वाला दे ना। ये लूज वाला ई है या ई पॉन्ड्स। गे दैया, गे दैया, गे देखै छियै सामान सब तऽ बड़ निमन लगै, लेकिन हमरा सूटे नहि करै है दीदी यै। केना नहि करतै? करतै की? लऽ ली। देखू, ई अखन जे एहन रौदा है, हमसब दुकान में जे किने जाय है लड़की और, तो ओकरा सबके ई कहै छी कि अखन जे रौदा, एहन रौदा में निकलबै तऽ कारी भऽ जेतै मुंह। तऽ ई सनस्क्रीन है, ई लगा के निकलतै तऽ केहनो बड़का चंडाल रौद रहे आ कुछो रहे, मुंह में कनको नहि कारीपन है। या लगी तऽ लगी, देखऽ में तऽ बड़ नीक लगे, लेकिन हमरा नहि सोहाइ। हमरा खुलतै तब ने। ए, कैला नहि खुलतै? हम खुले वाला देबै ने, अहाँ चिंता केला करै हाँ, तऽ छियै? ओना नहि लेब, केना दै छियै? कथी? ई वाला, जेना पाउडर भेलै, ई भेलै। पाउडर के है अहाँके 50 रुपया दाम, 50 ग्राम के है। आ एकर है अहाँके 350 रुपया दाम है। ई कारी होय नहीं देते। एकर 10 रुपया है ई टिकली के। ये ओना नहि ले, पहिले चेक करबै तब लेब। कथी चेक करबै? चेक करबै लगा के, खुले है कि नहि खुले है तब ना। तो ओना थोड़ी हम सब बेच सकबै, ओना लगा लगा के। तऽ तब नहि लेबै, तब जाउ। तऽ कते ढौआ हम बर्बाद केलियै। वह बाजार जाइ छियै, रंग बिरंग के पाउडर लबै छियै, लगबै छियै तऽ मुँहमे सूट नहि खाइ। ताहि पर लगबऽ के मन रहबो करै तऽ नहि होइए। ई सूट खा देखू न तऽ कते पहिले रौदा लगेबै हइ। तब ने, ओना हम केना परेशान बुझबै? हम परेशान भऽ गेल छी, लऽ लू ने एकटा। देखियौ, पहिले कोनो सामान बेचबै तऽ ओकरा पर लोक खाइ हइ, चीखै हइ तब ने, ओना नहि होतै। ओना जाउ तब नहि लेबऽके मन हइ, छोड़ि दियौ। बेचू के कथी हो। करियै भाय, बर्बाद करैत रहैए। बलू ये मौगी जकाँ कैला करै छी? हम मौगी जकाँ नहि करै छी, जे इच्छा होइ है मनमे से बात बजैत रहै छी, करैत रहै छी। तऽ कहू ने अहाँ कथी, एकटा चीज अहाँके हमरा देखाबके है। हाँ। ई जे क्रीम है, हाँ। ई है anti age miracle cream Pond's के। हाँ। हाँ। तऽ ई जे अहाँ लगेबै ने, कतनो अहाँ बूढ़ भऽ जेबै, अहाँके ई जे मुँह के छल्ला है ओ जवाने रहत, कहियो बूढ़ नहि हैत। या दैया या अहाँ दैया। 50 के रहबै, 40 के रहबै, तऽ अहाँ ई लगेबै ने रेगुलर तऽ 20 के बुझेबै। ये अच्छा, तऽ पहिले हमरा देब तब ने। लाउ ने, पहिले लगा कऽ चेक करै छियै केहन लगबै। नीमन लगतै, अहीं देखऽ वाला छियै, नीमन लगतै तऽ पूरा सामान लऽ लेब। लियौ, देखू केन केन के दै छी, केनका लगा लेती। कथी करब, एनु कह के बेचऽ पड़लै, अखन लॉकडाउन है। देखै छी नहि दाढ़ियो बेचबै, मुछ नहि कटा तऽ नहि सकै छी, बड़ नीमन नहि लगैत रहैया। ला ने यार, कनिका पाउडर दही तऽ पाउडरो लगतै ने। तकैत रही, देखैत रही आ आ नीमन काजल होतै तऽ काजल, काजलो है हमरा लैया है आ लिपस्टिक है। ताहिके बाद अहाँके ई लिखू, ई काजल है। हाँ, दोसर काजल हम अहाँके देखी छी कतऽ धरायल सामान सब एते अथी रहे ना। ई है दोसर काजल, ई वाला। जे काज रहै सब हम कऽ लैत रहै। ई हमरा सबके झाड़ू है, मतलब लड़की सबके झाड़ू है ई। ई काजर ई फेर केहन पोछा है? है, उ है बढ़िया वाला काजल। ई मस्कारा है, ई सनस्क्रीन भेल है, ई का ई लगैली है। हैं। ई हाइलाइटर है, देखू। ई ई जे केना कऽ लगबी? ई मुंह में एना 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 कऽ के लगबी। ई है कंसीलर, ऐसे आदमी गोर या दीदी, स्थिर से बाजू, टोला के लोग सब बड़ नहीं नीमन है, जखने हमरा देखे तऽ कम कम करऽ लगै। यौ। बुझलियै? हाँ। कथी के अहाँ लेबै? हाँ, लेबै की, कैला ने लेबै? नीमन लगतै तऽ लेबै की। आ लिपस्टिक सब नहि रखै छी? रखै छियै। तऽ ला ने, लगा कऽ देखबी तब ने। अहाँ ओहने लऽ लियौ ने, अहाँ बड़ सुन्दर लगै छै लगाबऽ के कोन से जरूरी? बुझलियै, हमरा घरमे देखी कऽ मार कुन के सिंगार पेटा रही आ नहि सूट करे तऽ ओहिना धारि मौगी वाला बहुते है धारि। हाँ, देखी तऽ भेलै टिकुली उकुली ना? हाँ, टिकुली टिकुली ला। है। टिकुली ला ने। अहाँ लेबै ने? लेबै कि, सबटा सामान लेबै। तो निकालि कऽ धऽ दही। यदि आगे मीना वाला टिकुली ला, हमरा लगमे नहि छलै, बुझले? आब कही केहन लगै छी? बड़ सुन्दर लगै छी। गे माय गे। ई वाला जे अहाँ एखन लगेली ने, ई हाइलाइटर आ ई अथी पाउडर, ई सब लऽ लियौ ने, बड़ नीक लगै है। लाउ ने, सबटा लऽ लेबै एते। ई लियौ, एकर भेलै 350 रुपया, एकर 150 रुपया, 500 रुपया, एकर 120 रुपया छै। अहाँके 100 रुपया में दऽ देब, 600 रुपया। ए अच्छा ठीक है, हम साढ़े आ पाँच सौ ई भेल। ई पाउडर लऽ लू ने, 50 तऽ रुपया। ठीक है, 600 भेल लाधा। आगे कह ने पहिले, केहन लगै छी? बड़ नीक, बड़ नीक। कहै छी ने, उर्वशी मीनाक्षी जे सब है आ ओकरो से निमन लगै छियै। हमरा होइत रहैयो जे कतऽ से कोइ गैयाना नहि हौ। एना नहि। एना कनिका मुँह देख सुनू ले। ने यौ। आँय? पैसा सुनू तऽ, लाउ ने पैसा, हम जाइ छी, हमरा बड़ा लेट। या मुँह देखबै, पसीन होतै तोरा, पसीन भेल हे तऽ हमरो पसीन होतै ने। अहाँ, हम लड़की छी, हम बुझै छी ककरा पर कथी नीक लागे है। तऽ अहाँ पर ई जे अखन जे मेकअप कैले ना, ये हीरोइनो अहाँ सँ नहि लगतै। अहाँ तऽ हीरोइनो के हीरोइन गे महा दैया हीरोइन गे लागै छी। गे, हम कतऽ के एना धऽ देलियै सुनू गे? ना, सुनू रुक ना, ना, एना ना सुनू मुँह ना, मुँह देखा दे हमर ना। बात सुनू ना, ऐना के मारू गोली। ऐना के गोली मारू, उ सामान लइयो लू, सामान ल लू। सामान तऽ लऽ लेलियै, ढौआ देबो बाद में, पहिले हमरा मुँह सुनू कान ना देखा पहिले। दे ना, कतऽ कम धऽ देने मुझे छी। देख लेते तो ये हमर सामान नहीं लेते। कहलिए कथी, सुनू ना, रुक ना, या या है। सुनू या ना, या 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 रुकू है। ना, रुकू ना, देखा से पहले हम कथी कहलिए कि पैसा कनी दऽ देती तखन हम देखा देती। पैसा लगले दऽ देबऽ, पैसा के चिंता कैला करै छी? पैसा दऽ दू। लाउ ने यहाँ कनिका। हे पहिले दीदी, पैसा दऽ दीदी। देती, हमरा बड़ा ये दूर हमर जाइके मुँह है। देखला हमरा शौख लागल छला, कनिका मुँह हमरा देखा दू। रौदा, हमरा बड़े दूर जाइके हमरा तऽ गोर मुँह देख लेबै आ भऽ गेलै, नीमन लगतै तऽ कैला नहि लेबै? सब सामान लेबै, लाउ लाउ। साचो लेबै? हँ, लेबै की। केहन रहतै तऽ लेबै ना? जा तऽ नीमन रहतै तऽ लेबै की, ई की बात भेलै? ला ला। लेबै ना सामान? हाँ, सुनू लेबै। ना पैसा। लेबै दऽ देबै पैसा। गे दैया गे दैया गे गे केहन छै भरदुली बड़ निमन लगै छियै हैं ई तऽ बेकार सन के लगे है मुँह भी तो देखी वही तऽ लगैली ना मेकअप वही हम ई लगेलियै तऽ तो कहले ई बड़ निमन है बड़ निमन है तऽ लगेलियै तऽ एना कैला मुँह भऽ गेलै आ ओकर तरीका होए लगाबऽ के अहाँ तऽ केहन लगा हाँ लेली तोरे बड़ तरीका होले धर अपन सामान धर केदन जाइ होले वाला आ मुँह जो हो से मुँह सम्हार के रखी है अपना सामान के ओहन बड़ाई नहीं करी है जे लोग के एहन कुदरू बना दिए तो हम मेकअप कर देती तो बड़ नीक लगती ओना हम बड़ सुंदर लगे छी। कोई तोरा हम तक तोरा हम तक तक हम बात करबो गाय आ ओना ने कर जो निकल लो लो ना ई बड़ निमन बढ़िया से लगेबे तो बड़ जो ना वो नहीं हमरा ने दिमाग ने चट ना कहि दै छियो देखी तक दैया के दैया के केहन मुँह कह देलकै गे ये लिपस्टिक गे माय गे माय गे देखी तक 120 रुपया में लिपस्टिक ला लो। ए गे तो केहन मुँह बना देले हमरा देखता गे जे तोरा आँखि में मारा छाड़ने छलै आ कहना बड़ चिकन छियै एहन कोन हीरोइन है ककरा लेतै फिल्म ने तब मेकअप हम हैं? कैली मेकअप तो अहीं कैली ना गेला हम केने कोनो गेला कर तो देलियै। मेकअप वाली बनै छै। तऽ लगा लेली ताहिके बाद कहै छी नहि लेबै तऽ ई कथी लगौली रे ई मेकअप बेचऽ आयल छलै हमरा कहलकै जे निमन लगतौ तऽ लिअ निमन लगै छियै तोरा वही दिना कहलियो नहीं कथू करिया कोई आबो तो नहीं बोलबी रे तो तू केला बोललिया गे भाई कहू कि तोरा चलते हमरा मारैया पीटैया एक तऽ हमर सामान लगा लेली ताहिके जो बाद निकल जो हमरो निकल हमरा देखै घर से निकल आबि के खाली हमरा घरे आबेला छियै। इहे बजलकै तो उ जे कथी से करबे हां तऽ कैला अहाँ जे करबै से कहबै जो न चुप चापिया आज दिन तक कहियो नहीं आब हाँ हाँ नहीं आबी हन आदमी ला सामानो लगा लेला कन्हैयो लेला सामान लगा लेली हम तऽ कहली सुंदर लगबै तऽ लऽ लेबै भैया तोरा तो नहीं त सुंदर गे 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 माय गे गे कैला मारे चाहो तोरा कहलियो हजार दिन हां तू मुंह में हम सामान नहीं लेबा ओहि में फेंकले त फेंकै छियै की करिए ये गोई खौ की कहल के जे बालू बड़ ब्रांडेड सामान है ये जाइ छै ओकरा गरिए ते ककरो नहि लिअ देबै।